बहुत बहुत धन्यवाद, प्रभुके दिससँ आशीष आ हमरो दिससँ बहुत बेसी स्वागत। कारण की अइ कि हमरा सब जहन परमेश्वरके वचनके अध्ययन करनाइ आरम्भ कऽ दै छी तऽ हमरा सब बहुत गदगद भऽ जाइ छी, मगन भऽ जाइ छी आ आह्लादित भऽ जाइ छी। जहन ई तीनोटा शब्द मिलके एके ठाम जड़ भऽ जाइत अछि तऽ हमरा लोकनिके बड़ नीक लागैत अछि। जहन अहाँ पवित्र पोथीके अध्ययन करबै तऽ अहाँ पायब कि पिता परमेश्वर एकटा नीक व्यवस्था मूसाके द्वारा मनुख जातिके देलखिन आ वही व्यवस्थाके आगाँ लऽ जयबाक लेल, मनुख जातिके शान्तिके लेल, हुनका हरखित कऽ देबाक लेल एहि व्यवस्थाके लऽ कऽ प्रभु यीशु मसीह आगाँ बढ़लखिन। जँ ओ एहि व्यवस्थाके लऽ कऽ आगाँ नहि बढ़तथि तऽ आजुक दिनमे हमरा सब विश्वासी नहि रहितहुँ आ नहि हुनका विषयमे किछु जानकारी हमरा सभक लगमे रहतिक। ओ चाहैत छथि कि हुनक जानकारी अहाँके हृदयमे, अहाँके जिनगीमे, अहाँके धियापुतामे बनल रहै। आब कने हमरा लोकनि देखब कि व्यवस्था की अछि। व्यवस्थाके मतलब भेलै परमेश्वरक योजना आ जहन हुनक योजनाके हम लागू कऽ दै छी तहन ओकरे परमेश्वरक व्यवस्था कहल गेल अछि। पवित्र शास्त्र बाइबिलक विद्वान सब अर्थात पवित्र पोथीके जानकार लोकनि सब, जननिहार सब एहि बातक बड़ नीक रीतिसँ बखान करैत छथि आ बताबैत छथि। ओ कहैत छथिन कि व्यवस्था प्रभु देलखिन आ तकरा मनुख जाति लागू करलखिन एकटा अगुआके अगुवाईमे। प्रथम अगुआ छलाह मूसा। तकरा बादमे मनुख जातिके एहि व्यवस्थाके विषयमे सही जानकारी प्रभु यीशु मसीह द्वारा भेटलनि। गलातियोक पोथी तकर तेसर अध्याय 15 पदसँ लऽ कऽ 20 पदमे अहाँ एहि बातके देखबै कि व्यवस्था आर वाचा की अछि। देखियौ, व्यवस्था देवल गेलनि आ वाचा सेहो प्रभु मनुख जातिक संगे बनलखिन। ताहि दुआरे प्रभु यीशु मसीह कहै छथिन कि आब जे केओ हमरा डौढ़ी पर आबि गेल छथि हम हुनका कहियो नहि भगेबनि। ई छनि परमेश्वरक वाचा। प्रभु यीशु मसीह कहलखिन कि जतेक लोक हुनका अर्थात यीशुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेने छथि ओ हुनक उद्धारकर्ता भेलाह आर कहियो प्रभु यीशु मसीह हुनका अपन जिंदगीसँ बाहर नहि करतथि। आब देखियौ, ई ठीक परमेश्वरके वाचा। व्यवस्था की देने छलखिन कि हुनका ऊपर विश्वास करू। विश्वास व्यवस्थाके प्रतिबिम्ब छल, एखनो अछि, मुदा जँ अहाँ विश्वास नहि करबैक तऽ कोना के बातके सिखबैक। आब पवित्र पोथी बाइबिलमे एकठाम लिखल अछि कि विश्वास मनुखके कोना होइ छनि। विश्वास परमेश्वरक वचनक पढ़लासँ आ तकरा सुनलासँ आ तकरा ऊपर मनन करलासँ होइ छनि। जँ अहाँ विश्वास वस्तुतः प्रभुके ऊपर, परमेश्वरक ऊपर करबाक निश्चयता कऽ लेलहुँ हेँ तऽ निश्चय अहाँ बुझू कि अहाँके विश्वास प्रभुमे जँ भऽ गेल आ जँ परमेश्वर पिता एहि बातके पसन्द कऽ लेलखिन तऽ ओ अहाँके एकटा वाचा देताह आ ओहि वाचाके अनुसार अहाँके जिनगीमे ओ काज करतथि। तऽ एहि दुनू बातके समझबाक लेल, एहि दुनू बातक बुझबाक लेल हमरा लोकनि गलातियोक पोथीमे जाइत छी, ओतऽ एहि बातक अध्ययन करै छी। हम अहाँसँ कहब, अहाँसँ हाथ जोड़ब कि अहाँ कने गलातियोके पोथी तकर तेसर अध्याय 15 पदसँ लऽ कऽ 20 पद तकके अध्ययन करब, जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि। जँ नहि अइ तऽ कतहुसँ उपरा लिअ, किएकि सुनिकऽ मनुखके जरूर विश्वास होइत छनि, सुनिकऽ मनुष्य सीखैत जरूर छथि, मुदा तकरा गहराइके लेल अर्थात तकरा आओर गहीरमे लऽ जेबाक लेल जरूरी अछि ओहि बातक अध्ययन। किएक तऽ परमेश्वर पिताके वचन जहन अहाँ पढ़बै, ओ लिखने छथि, ओ अपनासँ बढ़ि कऽ अपन वचनके महत्व देने छथिन आ तकर आदर करै छथिन। ई बात सुनि कऽ अहूँके मोन हरखित हैत, अहूँके मोन बहुत बेसी एहि दुनियामे आबि जायत, अर्थात जतऽ प्रभु रहै छथिन। जतऽ जौन दुनियामे अहाँ रहै छी वा हम रहै छी, एहि दुनियामे बहुत कम लोग एहन छथिन जिनका ई मालूम छनि जे ई विश्वास करैत छथि कि आब हम आगाँ कोना चलब, आइ तऽ चलि देलहुँ, काल्हि कोना चलब। मित्रवर, हम इएह कहब कि प्रभु चाहैत छथिन कि हुनक वचनक रोज पढ़ियौक, रोज सिखियौक आ प्रभुके व्यवस्थाके विषयमे जानबाके कोशिश करियौक। एक गोटे हमरा कहलखिन कि व्यवस्था तऽ मूसा देने छलखिन, मुदा प्रभु यीशु मसीहके अयलाके बाद व्यवस्थाके महत्व घटि गेलैक। हम कहब ई कतहुसँ सही नहि अछि। प्रभु यीशु मसीह व्यवस्थाके पूरा करलखिन, लिखल अछि पवित्र पोथीमे। कतऽ? तऽ अपन सूली पर चढ़ि कऽ सम्पूर्ण व्यवस्थाके ओ पूर्ण रीतिसँ पूरा कऽ देलखिन सूली पर चढ़ि कऽ, अर्थात अपन प्राण दऽ कऽ। जाहिसँ परमेश्वर पिताके जे व्यवस्था रहनि, परमेश्वर जे व्यवस्था परमेश्वर पिता देने छलाह, ओहि व्यवस्थाके हम पूर्ण कऽ पाबी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि व्यवस्था मनुखके एहि दुआरे देवल गेलै ओ व्यवस्थित भऽ कऽ अपन जिनगीके सुनियोजित कऽ लेथि आ तकरा बाद व्यवस्था भेटलाके बाद जहन हुनका वाचा भेटतनि तहन वाचाके बाद ओ वाचाके अनुसार चलबाके कारणे ओ बहुत नीक रीतिसँ तकरा लागू कऽ देथिन। इएह छल व्यवस्था, इएह छल वाचा। प्रभुके आशीष अहाँके जिनगीमे सदिखन बनल रहै।